खा लै छै आ टांग पसारि कऽ सुतल रहै छै। एको रत्ती बुझाइ छै कि जे दू जीवा जान छै, एक रत्ती कऽ दियै कुछो कुछ। हमरा एते एहन जान लऽ कऽ हमरा लुहुरल नहि होइए, बाहरल नहि होइए, आ तैयो एगो काज नहि कऽ दै छै। कोइ बात नहि। किया एते बजै छी आँय? सब कुछ तऽ कऽ दै छी आगू के, तैयो करै छियै ना। एक रत्ती काम नहि करै छी कि बस? कथी करै छियै? खाली खाय मे आबि हम पड़ल। हमरे लए बिया के देबै, हमरे दऽ देबै हमरे। वएह लए तऽ अहाँके बिया देह मे पड़ल जरै ने। वएह लए तऽ देह जरै। किया हमरा देह जेना जरै? अपना नहि बिया किया हमरा देह जरै? की की देखबै ने, हम भी बिया के अहाँके देखा देब केना नहि होय बाल बच्चा। अहे ला सियनता रगत हमरा। अहाँके अगर नहि देह जड़ते हमरा कथी के हल्ला हो छै? बाप रे बाप, तब बिया तऽ हमरा दऽ सब ढेर लगा दऽ देब। धोचिया कहिए। तोरे ला गे धोची, तोरे ला बियेबो हम। एते नहि। तोरे ला के धोची बियेबो। कते कते या की भेलै? की के शौक छौ तऽ बिया ले ना गे, बिया ले ना गे बहिनिया, बिया ले देखै ना। छी अहाँके। आँ? बिया ले ना। ये की भेलै? एक दिन बाहर ले ने कि बस माथा पर घर उठा ले तुरंत। घर उठायब ना, घर उठायब ना। जहिना आइ हमरा देख कऽ जरै छी हम बियाह के देख कऽ जरब। तोरा बाल बियाह के बच्चा देख कऽ बाल जरब बच्चा हम। तऽ गे घूर कऽ नहि देखबो, घूर कऽ नहि। अहाँके देख के अहाँके जरत बिना किया ई? पूछेला, आँय? एकदम मरतै। अहाँके छोड़ा साल भर 2 साल में भेलै आ एकरा 4 साल 5 साल बियाह के भेलै। 20-20 साल पर होइ छै लोक के। तऽ होइ छै आँय? तऽ हम तऽ जरत किया अहाँके देख के? आँय? एक रत्ती देखियौ हमरा बाहर नहि होइए, हमरा लुहुर झुक नहि होइए। खाना जमा सब के तऽ हम बाहर बनाइए देलियै, एक रत्ती झाड़ू लगा दे की हो गेलै? तऽ सब किछु देखिया करबे गेलै कि करै छै। हिनका? सब किछु करबे कर जे कनि बाहर सोहर करब तऽ अहूँके लेल नीके रहत। धिया पुता तऽ हमरा देख के जरे। हमरा नहि होइए काम केल आ एक रत्ती कऽ देतै तऽ की भऽ जेतै? खाली खाइ जहिना जाउ, हमरा देख कऽ ताती जरै छै, वाली तहिना कही। हम बदला लेबै। खाली कुछ होइ ने हमरा बदला। अहाँके देख के जरैया लोग, अहाँके देख के जरैया लोग। नहि, अहाँ मन भरा के धैने छियै घरमे, सब चीज अहाँके कैल छी घरमे, समझ गेलियै? देखै अहाँ छी। सब कनि बोलियै। सबके मनमे उएह छै जे मतलब हमरा तोरा भनिहारी छौ, तू धिया पुता होय वाला छौ तऽ तू सबके छोपै चलबही। हाँ। कथी तू छोपै सबके छोपै सब चलबही। बहिनी बनना चाही छै दाइ रानी। आँय? सास ससुर सबके माथ पर तू मुतक चलबही? नहि, बड़ बड़ हमरा ई मुता के रखै छै माथ पर। आँय? आ किया ने मुतबै? सभक घरमे बेटी पुतहु छै, जखनी कोनो चीज होनहारी होइ छै तऽ ओकरा साउस के देखै छियै जे पलंग पर से पुतहु के नहि उतरा दै छै। आहा। फले फूल खिया के रखै छै, दूधे पानि पिया के रखै छै। हमरा जतबा औकात हमरा छौ, सनक घर पर धोची खार सब नहीं रुपया नहि छौ। हमरा घर पर खार नहीं है, रुपया जेतबा नहि छौ। जेतबा औकात रहतौ ओतबे देबौ ना, ओतबे चल देबौ जाना ना। मैया, ओतबे तऽ मैया चल जाना, परे रखला बिछौना पर देख आगू के खाइला, देख, एहिठाम जाना। तोरा छोड़ि कऽ धोती जाना, किया खाइ छी? धोती है रहम, ताती वाली धोती राज पहिन के। करबी तू गे? ना, राज किया नहि तो करब? सोचै छै कर दे, महारानी कर दे। कि एकरा धिया पुता नहि होइ छै, जेठ दियादिन छी, एकरा धिया पुता नहि भऽ रहल छै ना। तऽ हमरा भऽ रहल है तऽ हम सबके टिकुली जखन नचाय। नचाइबौ, नचाइबौ। एते गौरव नहि कर, नहि तऽ दाता दिनकर देलखुन आ दाता दिनकर पट से छीन लेथुन। कहि एते देलियौ। गौरव नहि कर, कहि देलियौ से बुढ़िया कहि दै बहिन। छियौ। अगर हमरा किछु भेलै तऽ तू देखा दै छौ तोरा। आत्मा घर साफ मे रह, लगा देबौ। आत्मा साफ रह। आत्मा साफे छै हमर। ना तऽ अंदर अंदर के अंदर रह जाता, बाहर निकलबो हमरे नहीं से करता। लड़ैत रहे खाली। बुझले? है जाउ अहाँ काम ओहिना करू। जरैत रहबे, देखै नहि छी? जरैत रहबे। किया हम जरब? ओहिना जरैत रहबे। अगर देखे नहीं चाहे छै। छला आ पहिने। धिया पुता हुआ लगलौ तोरा तऽ तू दोसर के छोपै चलबही महारानी। छोपै नहि, छोपै हाँ? नहि, छोपै नहि। झीर पेट पर गौरव नहीं करा के चाही। ना, तू गौरव उ दाता कर। दिनकर के देल रहै छै। कर, तू गौरव ये कर। कथी के काहे के दिन तू सब कथी के करत काहे के रहै छी? दूरा पर देखलै छोरा मनसा सब खड़ा भेल है। ई कथी के हल्ला होइया अहाँ के यहाँ? कथी के हल्ला भऽ रहल है? हाँ? कथी ला हल्ला कर छी? कथी भेलै? अब कनि हुनका अब एकरा धिया पुता नहीं होइ छै बड़की के तऽ एकरा उलहन देता, तोरा मम्मी के भऽ गेलौ सब। नहि, हमरा सब उलहन देतै, हमरा सब मिल के गारि देतै, गंजन करतै तऽ हम सबके बर्दाश्त करियै। गंजन कर। तखनी अहाँके गारि देली, तखनी अहाँके बात कहै छी। देखियौ ने हमरा अंगना घर बहारे झाड़े ला झगड़ा हमरा लुहुरल नहि होइ छै। हाँ, जबरदस्ती एना करबै किछु भऽ जेतै। एकरा तऽ जनै छी कि दू जीवा जान है। अहाँ किया ने भौजी हम करै छी तू काम तऽ कहियो करिए? देली झाड़ू मार दे तऽ की भऽ गेलै? झाड़ू मारते एकरा रेस्ट लिख रुकि दे के जते डॉक्टर। कतौ ओहि तऽ ला रहतै, नहि ओहि हिनका ला के माय कहै छै कि दाता दिनकर लऽ लेतौ, देखैत रहियै ने। देखी बुढ़िया, तोरा बेर बेर कह दै छियौ, बूढ़ पुरान जे कह दे है मुंह से तऽ कथी कहे? हाँ, शराब दे बूढ़ तऽ शराब पुरान कर से जाइ है। आशीर्वादो लेबे के चाही, बूढ़ पुरान से आशीर्वादो लिया के चाही। सुत के उतर नाचतै हाँ। टिंग टांग पर। नचबै हिनके नहि, नहीं है। नचबै नहि, तोरे जकाँ, तोरे नहि, जकाँ हमरा छी, देखै बाजै छी, चुप छी। ना। देखै छी, आबिते एलियै राज लगेलियै, आबिते एलियै राज लगेलियै, देखै छी। डॉक्टर ए, राज लग- बेटा बियाह के भोर डॉक्टर बड़ा तोरा रेस्ट लिख ये दे चल ना, बजै छै। जाइ छी पर गौरव करै छै, भगवान दाता दिनकर छीन लेतौ, चल। गे तोरे पर कोठी फूट जेतौ गे धोसी गे, हमरा तू किछु शराब हेतौ लै छै सबसे। तऽ झिनिया चाहै छै जे मौगी हत्ता से निकलि जाए और हम बाँझो भऽ कऽ हम पदमाइन बनल रही घर में, से हम चलऽ देबै गे धोची? करेज पर हम देखिए हम बियाह के रखबौ आ रहतौ हमर बालो बच्चा हमहूँ। कथी भेलै? की भेलै? दुनू मिलके जे है माय ओ भऽ जाइ जे मिलके दुनू जेकरा अथी करे है जे तोरा नीक लगै है। गार्जियन छा कि गार्जियन के झड़ छा तू? है तऽ हम हट कथी घड़ी एकरा से करबै झगड़ा नहि कर नहि हम देखा तो गार्जियन दू जीवा जान है होनहारी है आइ काल्हि होय वाला है। हाँ। एकरा से काम और होबै है, ई करू करू आ शराब देल के हन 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 के गारि दे कि भगवान है निपुत्र अरे बौआ, एकटा बात सुन न, काज जते जे छै जन्मासु जकरा रहै छै हुआ वाला जते काज करै छै ना तऽ जन्म के समय में आ उ मौगी कथी करतै? आँय? बड़की मौगी कथी करतै? नहि, ओ हिनकरा सुखलैया कथी करतै? आ सुकुन सुनू ना, हिनकारा सबके कहनाम छै जे हमरा पेट में बच्चा छै तऽ हम कोदारी लऽ कऽ खेत में जाइए पारै लए है। ताकि हमरा बियाह दिन में दुख नहि हेतै बसी। तोरा हिनकारा कहै के तोरा मतलब कोदारि ये पारै छै। लए कहै छियै? आँय, सुकुमार भऽ जेबह तऽ जाहि समय बच्चा हेतै तऽ तोरे दिक्कत हेतै ना। नहि मौगी ना कहै छै सोरिये से ओकरा सुख होइ छै कि कोहबरे सुख होइ छै। हिनकरा सबके कहनाम छै जे कोहबरो में हम एकदम से झाड़ू पोछा करियै आ सोरियो में हम झाड़ू पोछा करियै। हमरा एहन जान ये डॉक्टर मना कैले ये उठै बैठै लए नहि आ तब हमरा से सब लड़त। हम तऽ घर घुमा जा, अच्छा, हमरा खाइ लए देबह कि नहि देबह? हमरा रेस्ट बुते करू। नहि हेतै, जथिन ने महारानी से मांगै लए, हम किया देबै खाइ लए? तऽ जखन आउ अङ्गनामे सबटा काँय किछु करैत रहैया, लड़ैत रहैया दुनूटा। ओ कहै छै हम नहि करब, ई कहै छै हम नहि करब। रहत ओही सब घरमे, हम चौके चौराहा पर कतहु खा लेब। तकर बाद एगो टेम्पू। एते दिन पर कैला अबै छी? जल्दी जल्दी अभी से ना। कतऽ जाइ छथिन? काज से जाइ छी एगो। कहू ने की हाल समाचार? ठीक छै, ठीक छै। ई तऽ भाई बुझाइ छै। हँ, ई भाइये छै हमरा घुमै लए लए ले। एते एते दिन पर अबै छहो पूरी के भार लऽ के? हाँ, 2 साल पर। 2 साल पर? हाँ। बहुत दिन 6 पर महीना पर कहै बहिन ओतऽ आबऽ के चाही, हाल खबर लिअ के चाही। आ से नहि आबै छै, एकरे जाइ छै कनि टेम्पू काम धराबै धंधा लए। भऽ जाइत होतै की? काम में फंसि जाइ छी ने। कै गो धिया काम कहाँ रहै छी कखनो? कै गो धिया पुता भैया? हमरा 2 गो। 2टा। कोनो एगो बात लड़का छै, एगो लड़की छै। कोई बात नहीं आ छै। कनियो बड़ सुंदर देखै में छै। है ना? एकदम बड़ सुंदर देखै में छै। कहू ना। हमरा लै लए एलै हन झलखिन तऽ केना जइयै, अपने घर में काज होइ छै। जग परोजन हेतै तऽ लऽ जइयौ, एहिना लऽ जाके की करबहो? वएह ने। आ सुनत ना, कतौ भर ढाकी सुतल रहत। हँ, खेबै ननैद के काम की होइ छै? काम की होइ छै, हाँ। आ सुनत ना, एगो बात सुनलियै ना। की सुनलियै ना जे कनिया के बच्चा छन से अल्ट्रासाउंड नहि करबेलखिन? छोटकी के? हँ। बड़की के नहि होइ छै। ओकर बाते नहि करू हमरा। किया? अहाँ ओकर चर्चा हम नहि करऽ जा चाहै तऽ पुतोह छन हिनकर आ कहै छथिन बेटा चर्चा हो नहि करै बेटी लए। हो किछो हो नहि हो, हमरा ओहिसे कोनो माने मतलब नहि। एना थोड़ी होइ छै। दादी हमरा हिनके कोनो कहतन माने ने दादी ना। दादी कि हमरा आयत कहै लए से पहिले हमर कहू। खबर पूछऽ के पूछू, आँय? बड़की बौगी के खबर पूछे के ये तऽ पूछू, अहाँ अपन खबर कहू, लेकिन ओकर नटिनिया के खबर नहि ली। कैला बड़ नटिन छै से? हमरा अहाँ के धिया पुता नहि भेल? हाँ। हाँ? की लोक के माथे पर चढ़ के मुँह लगेलियै? नहि, माथे हाँ? पर चढ़ि के ससुर भैंसुर के आ सास के बिसरि गेलियै? ना। के चिन्है छै? हाँ? कतौ भेलै बिसरि किया बड़की जेतै के 5 साल बियाह के भेलै, हुआ वाला के तऽ 20-20 साल बाद होइ छै धिया पुता, होइ छै कि नहि होइ छै? तऽ होइ नहि छै। हाँ? हमरे जेठकी दियादिन के 20 साल बाद भेलै कि नहि भेलै? हाँ, हाँ। भेलै ने। ई देखियौ 5 साल भेलै आ 5 साल में ई मौगिया 2 साल आब एकरा पहिने लिखल छलियै, पहिने भऽ गेलै। उ तऽ भगवान आब बच्चा जे छै पेट में बड़की मौगी के देखऽ नहि चाहै छै। जा बड़की बहू के देखऽ नहि चाहै छै आ ओकरा चलते हमरा गारि पड़ै छै। ये तऽ हमरा सुनै छलन कनिया बड़ सुंदर हाँ? छन तऽ एहन कनिया छन। तऽ पेट में हाँ? लोक कहै छै धिया पुता रहै छै तऽ आत्मा साफ रखऽ के चाही, हाँ, नीक भोजन करऽ के चाही, नीक बिछौना पर सुतऽ के चाही, तहने ताकि बच्चा सब नीक किछु होइ नीक होइ छै, छै। हाँ। लेकिन एहि धोचिया के नियत गंदा छै, हमरा नहि बुझाइया नीक जकाँ एकरा पेट से बच्चा निकलतै। नहि, एहन कियाकि बात नहि कहथिन। हम नहि कहै छी, कहथिन। लेकिन एकर चाल कहि रहल छी, एकर चाल कहि रहल अरे छी। तऽ की करथिन से पहिले बुझलियै? कहत नीको हिनके छन खराबो हिनके छन से कहत। बड़की बड़की सब करती काज की? करै छै, कहीं अंगना नहीं बाहर देबही तो असगर एक तऽ अरे एक लिखी जते आदमी सुनो छी। तऽ बच्चा पेट में रहै जते लोक चलै फिरै छै ओते लोक के नीक ना, रहै छै। हम से पहिले छोटकी कहत। छियै, धिया पुता हमरा हुआ वाला छै, हम तांडव करबौ। बड़की के नहीं हो रहल छै तऽ हमरा हमरा महादेव बाबा जकाँ पूज भू फूल बेल पत्तर चढ़ो। एना थोड़ी होइ हम छै। हुआ देबै कहियो? हाँ, ओकरो जहिया होतै तहिया थै थै करबै। अरे ओकरो हेतै होतै तऽ ओकरो कऽ किएक देबै। नहि हेतै, भगवान ओकरा आगाँ पीछा नहि, सब एकरा देतै। बहुत गौरव से छी, कहत। एकरा बहुत गौरव छी, ओकर ठीक चर्चा छै, हमरा जाउ, नहि ने चल करू। बुआ चल। जा, ई कथी होय लगलै? ये भौजी देखो कोई नहीं है अंगना में। ये दर्द हो, ये कन देखियो ना दर्द होय, कन डार धरियो ना। चद्दर सब निकाल ला लो चद्दर, ला लो अंदर से गरम पानी ला लो, गरम पानी। पानी। अपने ये रुको ना, बर्दाश्त कर की ना। भेलै? माय के हल्ला करियो ना। बाबू, माय कतऽ गेलै हौ? माय कतऽ गेलै? होनिहारी छै। हाँ हाँ अरे बाप रे बाप। माय के बजेना बनाओ। ए, कतऽ छियै ये? चुपथिन ना। ये दाम देने रहू ना। ये देखियो ना, देखियो ना, देखियो ना भौजी, ये भौजी, ये देखियो ना, अपने से दाम देखियो ना। रुकथिन ना, माय आबे देथिन। कहाँ गेलै बुढ़िया? रहते ना बूढ़ पुरान के मालूम है की अरे, कतऽ चलि जाइ छियै? बाप रे। कनि जोर लगाओ, कनि जोर लगाओ, जोर लगाओ, जोर लगाओ। भागले, भागले, जोर लगाओ। एक बेर आरो, एक बेर आरो लगाओ, लगाओ, भऽ जेतै। हमने हमने भगले, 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 भगले। एहे, हाँ, भागले। की भेलै मागे? की भेलै रे? रे बौआ, हैं? कथी की भेलै? छै? बच्चा कानलै किया नहि किया गे? नहि कानै छै माय? हैं? बच्चा काने किया नहि है? कोनी नहि छै। देखियो ना अच्छा से। ये कोनी देखिए नहि गे। छै। बाप रे। किया अहाँ कानै छियै? देखियो ना पहिले। ये कहाँ गेला हमारा सकरी, हमरे बेटा के गे? की कहलै? हैं? की भेलै? ये हमारा सकरी सब मिलके खा गेला हमर बेटा के गे। है, ओ की केलको है जे ओकरा अथी कहै छी? ये एकरे शराब पड़ि गेलै, बाप रे बाप। एहन किछु नहि छै, हम मन से किछु नहि कहने छलियै। हैं? ये बच्चा मारल पैदा लेलक ये। मरल छै? बाप रे बाप, ग्यारह सकरी तू खा गेला हमर बेटा के गे। गे, तोरा नीक नहीं होता बुढ़िया गे, तू मैं के ना पर कलंक छै, कलंक। रे दोनों बौआ, मिलके खा है, गेल। की भेलौ रे? अब आत्मा जुड़ेला ना, आत्मा जुड़ेला ना तोरा सबके। अरे, भेलौ की से कहना हैं? एहिमे ओकर कोन गलती छै, हैं? ये शराब दे, दिन रात झगड़ा करे, शराब दे। तोरा घर में नहीं केकरो धिया पुता होइ छौ? ये ठीक छौ बाबा। I know कह के हमरा कोई मार देलक बेटा, आ सबके खुशी में रहे, लेकिन ई गोचिया कर गेल। ग्यारह सकरी सब खा गेल। अरे, माय बाप के शराप नहि लगै छै, हैं? अनेरो दोख देने छै अहाँ सात सबके। दिन के एक दिन पड़ जाए है, सब दिन जे दिन रात तू शराब देबा त एक दिन पड़ जाए है। अहूँ के समझाबैत रहै छलहुँ हँ, हैं? कि एते झगड़ा झंझट नहि करियौ, हमेशा टेला मेला करैत दिन रहै रात छल। काहे काहे करै छलियै तऽ एक दिन कहिए देलियै तऽ की भऽ गेलै? हैं? पड़ि गेलै ने, आइ यहीं पर जाइए ना, हैं? की बोलू गे?